जी बसला आसन मार कृत मुकुट उतार सीता बसली मंगोधारी जनता पुरैले सीता बसली मंगोधारी जनता पुरैले। क्या बेटी के कतऽ छलियै ग? मेला देखो, मेला देखा पहिले पूछी तऽ ओकर मन हल्का बुझाई कि नहीं? कखनी हमर मन भारी छल से अहाँ के रंग नंबर लागि गेल छल के ठीक कथी भेल बेटी? गई माय। हाँ। तू नहीं केना ने पागल सन के गाड़ी चली। कैला गे? भोर में पीपी अपन बर्थडे के मिठाई नहीं खिएल बुआ। हाँ हाँ। वही बाबा से चलो मोहनी मंत्र करवा देने। क्या माय, क्या माय, मोहनी मंत्र? ए कराम जरुआ यनिया बाबा से कही मोहनी बाबा कह लायक छे तो यहने यहने ठोंगी बाबा के चलते निमुना निमुना बाबा के लोग लोग गार पड़ दी बुझलै। कथी करिया मोहनी मंत्र? मोहनी मंत्र कानूनी अपराध है बुझलै। जेल में जाकर चक्की पिसेबो पुष्टि वाला तोरा। हमर गुरुजी तो सिखेने छल कि जोरी लगबही ना से सबसे बड़का पुण्य के काज होई। अरे कोही बा रे जोरी लगबै है ओकरा जे जोरी ऑलरेडी रहै है आ बिछोर भेल रहे तकरा जोरी लगेबी ओ धर्म भेल कि कहाँ को बन परवर के तो हमरा बेटी संगे चोरी लगबै छलै। निकाल तो निकाल हमरा एरिया में तोरे नजर आबै छै कहि दै छियै। अखन तो 1 बजे पुलिसवा के कहबै तो पुलिस की बात नहीं करो, खाली कान कोने पर मारी डंडा। कल्याण हो, कल्याण हो तोरा तो हम देख ले जिंदगी में तोर बियाह कहियो नहीं होत से बात। क्या है शराब पार्टी बाबा के तोरा यहने यहने बाबा लग में भगा से निर्लज्जा कहीं के करे है एक आदमी आ तोरे नहीं आता। हाँ क्या होता गो दीदी? तो दीदी के मोहनी मंत्र लगवा लग चल गाने वाला। हां कौन ही वाला कहे या दिन से तो हमरा घरे दिस नहीं जा नहीं अब बाप के कहबो न तो सीधा डंडा का ठार कर दे। नहीं कहेंगे क्यों सातों में का ठार कर देते। निकल निकल ऐसा कुत्ती वाला कल ए या दिन से बेटी लो तो तकरा हमरा कह दिए कन कन चीर दे बदर को। ठीक है बउआ। हां तो बड़े जैसे कात में ठार छे हम अपना बेटी के खराब सिखबै छियै। नहीं नहीं कहां खराब सिखा? आई मान का चल जदियो प्रसादी हमर बेटी खा लेने रहे तब कथी होइते? तब हमर बेटी के जिंदगी तक खराब भ जितै। वही दुआरे कहै छै बेटी कोई कुछो दैयो त मतार के कही बाप के कही बुझ त जेतै ने जे हमरा बेटी के फल्ला ई चीज देलक तै पैमा भेलैया। हैं काकी गई या हमरो घरे कोई कुछ हटत ना तो तोरा लग लके अइबो कैला तोहर मतार मर गेल से जो निकाल ये अपना बेटी के देख आ देखै छी उ छोरा तखने से हमरा पर लाइन मारी उ लाइन मारी ओ समझा दे ओकरा त छेबे करे वोल्टेज वाली त लाइन नहीं मारता। जो निकाल बेटी देखी नारी के जीवन बहुते बड़का भारी हुई है। केना केना का नारी अपना इज्जत प्रतिष्ठा बचा कर रही है से बात सीख मतार से सीख ले बुझलही। तोरे समय में नहीं भगवान युग से आबि गेल है कथी से बुझलही? मैया के देन है सबटा। नारी के भाग मैया किया एहन बनेलो है सीता सन नारी के रावण सतालक हुनकर पति हुनका रन बने बउएलनि हे द्रौपदी सन नारी के कौरव सतालक हुनकर पति हुनका जुआ में हार गेलनि हे अहिल्या सन नारी के इंद्र देवता सतालक है हुनकर पति हुनका पाथर के बनौलनि हे। तहिना ई कलयुगो में है। आ कलयुग में नारी के दहेज सतालक है, आ हुनकर पति हुनका जीवते जरालनी है। नारी के भाग मैया किया एहन बनेलो है। बैठ कर लोग के अपने रह पर रही चाह।